भेटतै तहन ने खेतै। एकर रंगत अहाँके आब आबि गेल। धीरे धीरे आबि रहल है। सम्मेलन भेल। सम्मेलन भेल, हँ, मिलन भेल। भैयारी एकठाम होय तऽ बहाना के चक्कर में मौसे भात। मौसे भात एनाहू फेमस है प्रणव मौस भात में। कहैया अहाँके एक नंबर से ई पूरा चूल्हा वाला देसी फील। ई लोहिया जे कारी बुझाय कोनो होटल तोटल वाला सेकेंड हैंड मंगेने रही। ओ भैया के सासुर से। खेलन भैया के सासुर वाला छै। 11 बजे राति में जारनि फाड़ै छै पिकनिक दुआरे। हाँ, फूकू जोर से। अरे नहि जे सब नहि एला तकरा सबके की कहऽ चाहबै? वीडियो तऽ देखबे करू। ओ की कहबै, ओ सब बदरा भागल। आँय? ई दरवाजा अहाँ जे छी रखने से पिकनिक के ला ई हँ। घर। दू मंजिला कोठा के सुतल है आ घर पे दरवाजा पिकनिक ले दरवाजा। टमाटर सब दियौ आबै में। हँ, टमाटर मिरचाई ई भेल अहाँके देखियौ। ई जे भेल से धनिया पत्ता सेहो दऽ देलियै। दियौ, कते लागै छै ने कुट्टी कटने है, के कटलकै कारीगर हेवी के। ओ सलाद है जे सब ठाम अहाँके बरियातियो में हाथ नहि लागत। बहुत सुंदर बनल है। बिना खेने बुझि गेलियै। हइये ओकर रंगे आकार के रहल जय भगवान। आब आबि गेलहुँ हेँ हम अहाँके लोअर आ टी शर्ट में, मतलब कथी कहै छै एकरा, ट्राउजर सेट में। तऽ आब चलै छी। आब बुझाइ छै ने भोज खायवला पिकनिक वाला ड्रेस। चलल जाय। सम्भवतः कहै आइ तते लेट हेतै ने एहि ठण्डामे पिकनिकमे से मतलब देखैवला भयङ्करे लेट हेतै आइ। देखियौ 21:33, 9:30 बाजि रहल है। भऽ गेलहुँ हेँ रहिका लेल, ओतहि छै पिकनिक। बस आब पहुँचब तकर बादे हेतै कोनो गप। गाड़ीके पहिले जगह पकड़ा गेलै, जा बन्द भऽ जेतै। अच्छा, लाइट ताइट बन्द नहि भेलै यौ। 15 सेकेंडके टाइम लै छै, हेबे करतै। भऽ गेलै, चलू आब पिकनिकमे चलल जाय। हमरा कनि बढ़िआँ लोहिया ओवरलोड कऽ देलियै। बढ़िआँ नापे सँ कऽ लोहिया करियौ। बुझाइए दिहक। किलो है। कनि हमरो सबके लोक चीज है। हँ, ए अहीं छियै दारमोदार सबटा अहीं पर छियै। देखियौ, मुख्य फाइनेंसर से बनेनहार तक अगर आदमी एकटा भऽ जाय तऽ ओहिसँ बढ़िआँ की की कहत? की खेलन। एक नंबर। फाइनेंसर से लऽ कऽ आ बनेनहार तक सब काजमे सम्मेलन भेल। सम्मेलन भेल, हँ, मिलन भेल। हाँ, ई एला है बहुत दिन पर गाँव के, तऽ कहलखिन जे सब भैयारी एकठाम होय तऽ बहाना के चक्कर में मौसे भात। मौसे भात एनाहू फेमस है प्रणव मौस भात में। तोरा नोत देल जैतो घर पर जाकऽ। गौरव भाई उर्फ मको भाई, मगर हमर सबके तऽ ई मकोए भाई भेला। हँ, बिल्कुल। झाँप झाँप भाई, झाँप झाँप झाँप। खेलन भैया, झाँप झाँप। आइ ओही दने गेल झाँप। हाँ, जते लार ओहिमे लागि जाय। काटल गेलैए कि वेस्टेज छै? माउस में पड़तै ई माउस में सलाद के इम्हर छै व्यवस्था ने। चाउर हम एक बेर फेर देखा दै छी, 212 टके छलै। पिकनिके में ई सब होइ छै, अनदिना में सब दिना हम सब एते महग नहि खाइ छी। सच्चाइ बतबै छी, नॉर्मल चाउर खाइ छी। जे नहि एलै से नहि एलै, नहि एलै से नहि एलै। खेलन भैया, पूरा खींच देबै ने अकेले? हम तुरते। दियौ ने, अहाँ लगाउ ने। कुकर के हैंडले से होकर दियौ, कुकर के हैंडले से होकू। जे हेतै देखल। हौवे, धड़का देलकै। देखियौ, कुकर के हैंडले से धड़का देलकै। बात करै छी, मल्टी टैलेंटेड आदमी छै ई सब। देखियौ, कहै नहि छी, बिहार जोगारे पर चलि रहल छै। कुकर के हैंडल से मौस होका रहल है। हाँ, फूकू जोर से। मुँह नहि दऽ देबै एहिमे, खाली फूकै फूकै। बात करै कहैया अहाँके एक नंबर से ई पूरा चूल्हा वाला देसी फील। हमही सब वायरल भेब ने यौ, हैब सब भाई भैयारी वायरल। देसी फील एकदम। ई लोहिया जे कारी बुझाय कोनो होटल तोटल वाला सेकेंड हैंड मंगेने रही। ओ भैया के सासुर से। खेलन भैया के सासुर वाला छै। इएह वाला छै लोहिया ने यौ। तें एहन कारी छै। ओ कहै नहि खेलन छै। भैया। खेलन भैया, उघारियो नहि। जे सब नहि एला तकरा सबके की कहऽ चाहबै? वीडियो तऽ देखबे करू। ओ की कहबै, ओ सब बदरा भागल है। जे नहि एलै आ आगा के अन्न छोड़ैया। लारैत रहियौ नीक। लारही प्रॉपर बनतै। लारबै तऽ लागि जायत। हँ, लोहियो पातर छै ने। कलेजी ओहि कात छुटि गेलै एकटा। लियौ ने, भऽ देखियौ। गेल। लाल लाल कछुआ जेना लगैया देखैमे। वएह कोनामे तेजपत्ता, ई कलेजी यौ। नहि कहबै मे अहाँके। किछु भऽ सकैए। आब कनि पानि पड़तै यौ। नहि यौ। निकलबे करतै से। नहि से 7 गिलास देलियै, ठीक छै यौ। आब जे गिलास देने। से हेवी भनसिया छथि, हल्कामे नहि लियौ। जखन उठा उठा करी। देखै छियै, नापि देलखिन। बस यौ भैया, कहला जे हम 1000 आदमी के भोजन भरबै छलहुँ, मक्कू भाई कहै छथि। एक समय रहे ने यौ मक्कू भाई, भोज तोज ठानि दिअ अपने ने। जे टोल में भोज होय तऽ हमसब अहाँके कते आदमी दू चारि पाँच तऽ आदमी पहिले हलुआई के प्रचलनो एते नहि रहै नहि रहै। जे एता बोरो पर भाड़ा वाला पर पर, हँ। समाजे- गाँवे करै छलै समाजे करै छलै। समाज करै छलै। लोकेशनो के अहाँके जोड़ा नहि अइ, लोकेशन जे अइ की मकू भाई, लोकेशनो जे अइ से लोकेशने अइ। जगह के लोकेशन एक नंबर है। आ तहिने अहाँके मौसके आ ई घर छनि माननीय खेलन भैयाके, जे गेला है भात चढ़बै लए अन्दर। आ मौस तऽ की मौस बनतै बढ़िआँ। मीट ओना केहन देलक से कहू, मौस केहन देने? नहि, अहाँके देने ठीक देने। खस्सी एक नंबर देलक ने? 7 किलो के रेंज के हेबाक चाही। से से वाला है। ओएह हेबाक चाही, बड़का लऽ लेबै तऽ खाली तेले चढ़त। अरे, ओ दिल्ली बम्बई में लोग खाइए बड़का वाला। बड़का ओहो शुद्ध नहि, फ्रीजर मे राखल। ज्यादातर तऽ भेड़े कटै छै बुझियौ तऽ। भेड़ी लैम्ब लैम्ब कहि कऽ काटि दै छै सएह ने? आ उएह खस्सी खाइए कम उएह भेटबे नहि करै, खेतै कथी? भेटतै तहन ने खेतै। एकर रंगत अहाँके आब आबि गेल। धीरे धीरे आबि रहल अइ। लहसुन प्याज सब चमकि रहल यऽ, आब प्याज तऽ गलि गेल बहुत हद गेल तक। गेल बहुत। मीटो अहाँके आब फाइनले अइ। फाइनल टच मे चलि हँ, रहल। 15 से 20 मिनट लागत। अइ ई दरवाजा अहाँ जे छी रखने से पिकनिके ला ई हँ हँ घर। दू मंजिला कोठा के सुतल है आ घर पे दरवाजा पिकनिक ले दरवाजा बने। ई जरनघारा टाइप पर एकटा छोड़े देने छी परमानेंट। हँ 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 ई सोबर भेल पुरना जमाना के। जे ई अपन, हँ, ई देखियौ, ई छोड़े नहीं ले ई ई चौकी लागल छै जे सलाद तलाद कटतै, लोग बैसते उठते। हँ, हँ, आ ई ओना घूर तूर तपलक, गरीब कनि बैसल तैसल सएह ने, पिकनिक तिकनिक केलक। हँ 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 ओही मकसद से। ई धिया पुता सब दुआरे नहि तोड़ै छियै ने जे नहि, नहि, माय भैयारी आयत तऽ पिकनिक तिकनिक हेतै। अभी कोठा में तऽ नहि करबो देते, प्लास्टर में धुआं धुकुर मारते घर के आदमी। आ लेकिन खेबै चूल्हे पर का। खेबै चूल्हे। भले घर में गैस तीन टा रहै। हँ, ओहिसँ नहि मतलब छै। चूल्हे पर चल। हँ, हँ। जे हमर सबके चलि एलैया पूर्वज के। आ एकर अलग मजा छै ई पिकनिक हा के। हा हा ई एहन टाइप के मौका भेटै कोनो 5 स्टार 7 नहि, स्टार नहि नहि, कोनो सेवनो स्टार मे नहि हेतै। मतलब एते के बुझि लियौ जे दुनिया में जे सबसँ पैघ पैसा वाला छै सेहो एते आनंद सुख नहि लऽ पाबि सकै जे अपना सब लऽ रहल लऽ रहल छी। एहि दुआरे ई ओकरा प्रेम सबके- भाव, ई स्वाद, ओकरा ई सबके भैयारी। डायबिटीज के दवाई खा के एकटा रोटी भरि दिन भूखले मरैत रहैया। हम अहाँ सब चीज खींच सब रहल छी। हम सब खाइ छियै, प्रेम से खेलहुँ। आइ तऽ नहि- प्रेम से खेलहुँ, प्रेम से खुएलहुँ। ओरिजिनल मतलब हिंदुस्तान के छियै हम सब, मतलब खा रहल मिथिला के छियै। मिथिला के छी, हाँ, चोट। पहचाने छै, हाँ, भोजन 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 जे भोजन। मिथिला के मिथिला पहचान छै। मिथिलांचल के अहाँ पहचान। कतौ आ देखियौ एकटा बात, अखन देखियौ ई प्रेमे भाव छै ने जे मकू भाई एते दिन पर एला है हाँ, ई आ कहलखिन एकजुट हो आ एक जे साल हेतै के से हम बाद छी। एला। एक साल पर एला है, कहलखिन जे पिकनिक पिकनिक ठान जे सब भैयारी एकठाम बैसू। हाँ, हिनका सौजन से पिकनिक भेलैया आ ई सोचि कऽ आयल छलथि हे जे एहि बेर हमरा तरफ से नीक जगह पार्टी हेतै भाईजी अहाँ बस, आ ई पार्टी आगा में सबटा फेल। सबटा फेल। ई मौस भात जे देबै प्रेम से हा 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 मिथिलांचल आ सबसँ एहिमे इहो सब मौसो सब प्रेम से सब भैयारी बैसब एकठाम। भोजन कोनो चीज नहि छै, मतलब भैया भोजन तऽ प्रेम बड़का बात प्रेम छै। चीज छै। भोजन तऽ मानि लिअ जे दू बेसी चारि पीस खेतै तकरो भोर में बाथरूम जाय पड़तै, नहि खेतै तकरो जाय पड़तै। जाय तऽ पड़बे करत। की बुझलियै, प्रेम सबसँ पैघ चीज। ओहो, तेल अहाँके छोड़ि रहल छै। अब तेल प्रेम छोड़ भऽ गेलै सोनुआ नहीं हड़बड़। अब धीरे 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 कनी काल और कतऽ गेलै सोनुआ? कनी काल और, कनी काल और बाजि बनबियौ, देखो चढ़ऽ तऽ दियौ ओकरा की कहै कनी छलै काल। जे नहि हेतै। जरूरते नहि नहि, माउस में रस किया देबै जहन पानि कोनो दऽ देबै। बेचै के ढाबा में की भैया? पानि दऽ कऽ किया अपन माउस खाय खेबै? के प्याजक जे पानि छोड़ै छै तऽ ओही के पर माउस माउस हेबाक चाही। बनै छै। माउस में पानि पड़ल तऽ माउस बेकार। बेकार। माछ में पानि के जरूरत होइ छै, माउस में नहि। हाँ, देखियौ ई आ एहन अपना से कुको देखियौ, हमरा सबसँ खुशी भेल जे सब चीज में सहयोग केला। ई नहि जे हम बौआ दऽ देलियै जे लऽ आ बना नहि, लेना, नहि, हमर पूरा ई सहयोग। आज से सहयोग नहि करै छथि, सब हर दिन। चीज से मजल खेलाड़ी छथि। सब तें दिन। महादेव हिनका कल्याण केने छथिन। जय जय। लारू लारू एकरा एकदम बढ़िआँ से। अब न कतऽ गेलै? लारैत चारैत रहू तहने माउस निकलत बढ़िआँ से। ओ कहै छी भेट गेल। धीरे धीरे पकड़ि रहल अइ पिकअप। टमाटर सब दियौ। टमाटर सब दियौ आब एहिमे। हँ, टमाटर नीचा ई भेल अहाँके, देखियौ ई जे भेल से मेन गजब के एकर ई मेजन भेल, मेन अंतिम वाला मेजन छै। कनि ए आदि एकरा क्या दऽ देलकै? आदि निकालि दियौ यौ। हटा दही ने, ओ आब की निकलतै आब? आब रह दियौ, आब लारि दियौ, आब जे हेतै से हेतै। सीधे हेतै। एखन ठंडा छै, कोनो नुकसान खराबी नहि करतै एखन। एखनका ठंडा मे होतै, गर्मी नहि तऽ बेसी दिक्कत करतै। अभी तऽ ठंडा ठीक छै। एखन तऽ आज धनिया पत्ता सेहो दऽ देलियै। दियौ, कते लागै छै ने कुट्टी कटने है, के कटलकै कारीगरी हेवी है। गोपाल का जे केलक गोपाल बहुत किछु केलक है। हेवी कारीगरी जे सराय में लारू हेबो लारू नहि करत आ मेहनत गोपाल के बहुत। हाँ, मशरूम तकला है बहुत मुश्किल से। बाप रे, स्टेशन भेटल यौ। हाँ, भेट गेलै। बहुत बौआ पड़ल, बुझियौ तऽ सोना तक एहिमे एते नहि बौआ। की भैया? बाप रे बाप, ताहिमे तऽ तनिष्का मे सोना भऽ जाइ छै। देखियौ ने, आब लास्टे टच है ने। तेहन सुन्दर फाइनल टच छै बस। तब गाजर खाइ छी की भाइ, टाइम पास करै छी, खेनाइ तऽ हेबे करतै। 11 बजे रातिमे जारनि फाड़ै छै पिकनिक दुआरे। पैघ भाय भऽ कऽ एते सहयोग। ओ हमरा दौड़ला प्रेशर कुकर के सीटी पर। तोहर आम देलको। अहाँके बाँस किछु नहि से कह। किछु नहि, से नहि पत्रकार साहेब, तू छोट छै तऽ ओ तू जितबे। चिरू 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 हटाओ ई सब। ओएह बाँसक आँच कतौ बुझै छियै, बाँसके जे आँच होइ छै से आँच होइ छै, जोड़ा नहि रहै छै। देखियौ तऽ खेलन भैया सब तरह धियापुताके अहिना सहयोगमे अहाँ हरदम रहियौ। खेलन भैया हमरा सबके जय जय रहत। हमहूँ सब अहीं भरसे छियै, जे बड़का भैया छथि तऽ हमसब निश्चिन्त छी, किछु घटबो बढ़बो करबै बड़का भैया छथिन। भऽ गेलै भऽ गेलै। फाड़ि दै छियौ जे जारनक कमी नहि हेबाक छै। हँ, घटतै बहुत नहि, भाग्यक बढ़ि जेतै कोनो छै। दिक्कत। अहाँके दरवाजा पर अबैया तऽ अहाँ भागवंते छी। हम भागमान छी। अहाँ गेलियै ककरो दरवाजा, बड़का बड़का बरांडा बनेने छै दलान, हँ, लोक नहि अबै छै। नहि अबै छै, मच्छी मारैत रहै छै। हँ, टाइल्स आ ग्रेनाइट ओहिना राखल छै। एतऽ की तऽ तगेदा वाला सब यो मालिक पाइ जे देलहुँ से लाउ। वाह, सलाद अहाँके देखियौ मग में कटा रहल है। एहि मग में अहाँ सलादे कटे ला ई मग राखले गेल छै। देखैत हेबै अहाँ रेस्टोरेंट सबमे आब लोहिया में दै छै, तऽ हमसब मगे में दै छी। देखियौ मग में, देखियौ ये मुर्गा दरी सब सलाद अहाँके मग में जा रहल है। ओह, कहै छी जोगाड़े पर हमसब जीविते छी। जाबे तक पूरा मग नहि भरतै ताबे तक सलाद कटाइत रहतै। मग भरले सलाद बंद। ला आ मीट मसाला सबटा मीटे ओरियने छी ने, ओरियने छी ने। दियौ। कए पैकेट दिअ? जाउ ने, दूटा भऽ गेलै गरम मसाला, दूटा भऽ गेलै मीट मसाला। ओरियाल तऽ अछि नहि तऽ सबटा हँ, मीटे। तऽ वएह में दूटा भेलै गरम मसाला, दूटा भेलै मीट मसाला। ओरियाल तऽ अछि, झाड़ि कऽ दियौ मसाला। मसाले पर तऽ भैया खेल खेलन भैया। हमरा सबके मौस चाही अहीं सनक स्मार्ट, जेना अहाँ अपने स्मार्ट छी। दियौ खेलन भैया, इम्हर उम्हर ध्यान देबै तऽ सब गड़बड़ा जायत। अहाँ अपने एते स्मार्ट छी, अहाँके दरवाजा एते नीक अइ, एतऽ जे मौस गड़बड़ा तऽ बुझै छियै। नहि, दरवाजा के तोहिनता भऽ जायत। तहिन भऽ जायत ने, गड़बड़ेबाक नहि चाही। दियौ, आरामसँ देखियौ, झाड़ि कऽ देखियौ। देखियौ बौआ, सबटा ब्रांडेड देलियै ने जे के ओ सलाद अइ जे सबठाम अहाँके बरियातियोमे हाथ नहि लागत। ओहिमे देखियौ टमाटर, खीरा, प्याज, चुकन्दर, गाजर, धनिया पत्ता, मिरचाइ सबटा भेटत। देखियौ तऽ मुरइ किछु नहि छोड़ने छै। सलाद देखै देखैके बुझाइ छै आ एक अरिया कटला है, फिट छै एकदम व्यवस्था। ई सलाद अहाँके कतऽ भेटत? ई सलाद अहाँके कम्प्लीट हैत, भऽ गेल। आ पापड़ छनायत, नेबो होइया काटल अइ, लास्टमे नेबो गरायत, तकर बाद मासु भात कम्प्लीट भऽ जायत। दतकल यौ देखियौ। भऽ जायत, भऽ जायत। आब झाँप, आब झाँपू ओकरा। ओ दियौ दियौ, झाँपू झाँपू झाँपू। लेट छै एखन। ठीक से की हेतै? की केलनि भैया? और बात छै, तू हमरा राजनीति सिखबै छै रे। अहाँके नेता बनबैया, बताउ। ओ तू कहने रही ओहि दिन जे तू एखन बच्चा छै। पहिले आब हटाउ ने, हाथ दियौ कनि। दै छियै। सबके 220 टका वाला बात छै, बहुत भात। सस्ता सुविधा बात नहि छै। से आई भात पहिल बेर जिंदगी में बनेला है। बढ़िया बढ़िया की खराब, यानी पहिल बेर हो गेलै। लगलै। हाँ, बात आब चलि गेल। आब जे छी से एतऽ छी। मक्कू भाई तऽ लेट दुआरे चलि गेला। की खेलनि भैया? 11:15 बाजि गेलै तऽ लेट भऽ गेल। 11:30 तऽ विलम्ब भऽ गेल। के लेते? मौस तैयार है। बहुत। मौस तैयार है आब। नेबो अइ, सलाद अइ, ई सब लऽ लिअ। परसू परसू भाई किछु भैया। हाँ, आउ ने। अखन तऽ शुरुओ नहि केलहुँ अहाँ। ए, गर्म बड़ छै भाई हो। भाते कम पड़ि अहाँ भोरमे खायब, राखि दियौ फ्रिजमे। नहीं नहीं, भोर में क्या खाएब? एखने खाएब। हुनका ले। बहुत सुंदर बनल है। बिना खेने बुझि गेलियै। हइये ओकर रंगे आकार कहि रहल जय भगवान। आकार। केहन? आकार प्रकार। हमहूँ सब आब मौसम अपने खायब तहने बुझबै। अनलहुँ हेँ एते मेहनतसँ। मक्कू के माँ के फोन आबि गेलै। ताहि दुआरे गेला है। मस्त छै, ठीक। मोन बनल छै ठीक। बढ़िआँ। चल। रातिके 12 बाजो चाहे 1, मौसके स्वाद मौसे सनक रहतै। जा जा छै पत्ता तऽ है करियै। चलू, भऽ गेलै भोजन। जैसे पार्सलो भइए गेलै ने, कुछ खनहन कुछ मोटरी बान्हन मिथिलाञ्चल। यही चूल्हा सेहो आब मौसमात भऽ गेल। समात नहि, लक्ष्मी छथिन फेर भरथिन, एना नहि बात। यार हमरो भेटल। चलू, आब लऽ कऽ निकली। भोजन भात भऽ गेलै। आब बाजि गेलै 12:30। हमरा उम्मीद छै जे बड्ड लेट भऽ गेल छै, जरूरतसँ बेसी लेट भऽ गेल। घरो पर बात सुनब। बड्ड लेट भऽ गेलै। 12:30 ठण्डाके बहुत लेट मानल जाइ छै। 12:15, 12:15 भऽ रहल छै। देख रहल छियै पूरा रास्ता अन्हार गुप, अन्हार गुप की कतहु कोइ नहि भेटत। ठण्डाके मौसम छै। देखियौ धुंध देखै छियै केहन छै, लेकिन ई रोड याद अइ तऽ ड्राइव कऽ लेबै, ओहिमे दिक्कत नहि हेतै। पहुँच गेलहुँ हेँ। कहने रही ने, धुनि कतबो रहतै तऽ रास्ता याद छै, पहुँच जेबे करबै। देखियौ, पहुँच गेलहुँ हेँ अपन घर पर।